से। ये दैया, अहाँके पूछ देल तऽ बड़ भारी बात भऽ गेलै। कैला पूछबै से? घर में हम गार्जियन बन के छी तऽ हम नहि पूछ सकै छी अहाँके? कोनो जरूरी नहीं। ये जो सौतीन जतऽ उड़ान मारो के मार ग, नहि कहऽ वाला भाई हो न बाप हो, एगो बुढ़वा बाबा हो, कतौ होतो बीड़ी पिए तऽ केकरो घुरा लग बैठल होतो, आ हम कहै छी तऽ भरि देह लागि जाइ हब, जे मन है से कर जाइ। इंतजार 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 मुझे मेरा प्यार का हाय, अभी हो वेट करना सार। कखिनता से वेट करै छियै, कखिनता अयतै नहि अयतै कि नहि अतै ना। हमर जानके टेडी बियर बड़ पसन्द है, टेडी बियर ओ नहि छोड़ि सकी। अयबे करतै, हम हिलऽवला नहि छी। जखनी आउ कैला तू छरपटाइ छै? रुक न, अबैत होतै रास्तामे, बैठल रह गोदीमे। चुप, कैला चकाइ छी? बाबू बाबू, कान सुन कऽ देलकै। ओना कैला डराबै छी हमरा? की भैया, हमरा लग टेडी बियर आनने छियै? हँ, अहाँ कहली आ हम केना बिसरि जेबै? बैठू ने पहिने। लू, ई लिअ अहाँके गिफ्ट। आब हमरा की गिफ्ट देब से कहू। हमरा लग तऽ पाइ नहि है। ए, पाइ नहि है? अच्छा छोड़ू, नहि कोनो बात। अहाँके चाही पाइ? हमरा पाइ ताइ नहि चाही, हमरा गिफ्टे खाली चाही। ए, पाइ नहि लेबै, गिफ्टे लेबै? अच्छा, नहि कोनो बात। आब कथी चाही से कहू। आब सिकरी, हमरा सिकरी एगो बना दू चाँदी। बस सिकरिए? नहि कोनो बात, हम सिकरी तऽ देबे करब। आ एगो बात, हमरा से तऽ बियाह तऽ करबे ने? अयो, अहाँ केहन बात बजै छी? प्यार करै छी अहाँ से, आ बियाह केकरा से करबै? हाँ तऽ से है, हम अहाँ पे एते खर्चा करै छी वही के लागी कि हम अहाँ से शादी करी, तऽ फेर बादमे बदलि नहि जायब? नहि नहि, कैला बदलबै? नहि तहन हम मरि जायब। है, एहन बात केला करै छी? लू, नहि तऽ हम जाइ छी। जाइ छियै एते जल्दी? हाँ, मम्मी इंतजार करै छथिन। होते, लू जाउ, बाय। शादी तऽ करती हमरे से, हमरा तऽ विश्वास भऽ गेल। ये मौसम गे, आगे गुड़िया हो गए, कतऽ से ले लिया? कतौ से लेला से मतलब? आगे कते में देलको आगे? रे, एमे भीड़ नहीं सकै छै। भाई तो कोन गुड़िया लेने भीड़ नहीं दे हमरा। आइ काल्हि कथी कथी होइत रहै है। ई कतऽ से लेलियै या? अहाँ से नहीं छुपाए। कथी नहि छुपायब? कतऽ गेल छलियै अहाँ अखनी? हम ने एगो लड़का से प्यार करै छी, उहे देलकै गिफ्ट। प्यार? पढ़ल लिखल के उम्र में तऽ छी प्यार करे लागी? हाँ, या ऊपरी से सीना तान के बजबो करै छी। ये प्यार नहीं करै छी, जस्ट साथी है, उहे देलकै गिफ्ट। गिफ्ट जे देलक आ गिफ्ट लिया में जबर मन लगे है, आ काल्हि के दिन में जे कुछो होत ना तऽ फुरा लेब अपने, गार्जियन आगा भगा नहीं जाए। ए, कथी फुरेतै? अपना मन से देलकै तऽ हम लेबै। तखनी अपना मन से देलक तऽ ओकरा मन में कुछो होते तब ने देलक। नहीं, कहै छलै खाली अहाँ से बियाह करब। तऽ वाह, बियाह करबै जे कहलक तऽ ओकरा मन में अहाँ लागी कोनो फीलिंग्स होते तब ने गिफ्ट दै हवा आय। आ काल्हि के दिन में जब बियाह नहीं करबै तब? हम बियाह थोड़ी करबै से। के दैया, सोचल टेर भऽ गेलै। बियाह जे नहि करबै तऽ ओहि छोरा से केना तऽ गिफ्ट ठकै छियै? सार, सब झक्का तऽ पानि लेलिए। देखी फेर बांस के धऽ देलकै एतऽ सार, हमरा कपार खाय वाला काम जमे करी। रूपचंद भैया। के छै रे? हो, हम छी अर्जुन। कत था? या छी, या छी रे, कनि बांस निकालै छी बुआ रे। सुन ना। हाँ, की बात? बांस निकालिहा बाद में, कहलियो सुन न भैया। की बात? हम एगो बड़ जरूरी बात बतियाए लियो। केहन जरूरी, कह ना। हमरा एगो चीज पूछे के है। रे तऽ कह न, काम करे के हमरा। हम एगो चीज में लगानी लगेने छी, बुझल? हाँ। आ लगेबे करबे सब दिन, तऽ ऊ ऊपर होती कि नहीं से बात मात्र कहि दा। रे रे, कोनो चीज में लगानी करबही आ जोर शोर से मेहनत जे कर देलही तऽ बुझी ऊपर भऽ गेल। मेहनत बड़ करै छियो भैया, दिन राति मेहनते में लागल रहै छी। कथी, एगो आलू गोदाम खोलले छै? ना। तऽ कथी खाद के? ना। दोकान उकान? नहीं हो। पैसा लगानी लगेली? नहीं। रे सार, तऽ कतऽ लगानी लगेली? हम अपना गर्लफ्रेंड बे। ए, छौरी में लगानी लगेने छै? हाँ। तब ऊपर भऽ जेतौ। भऽ जेतै? भऽ जेतौ ऊपर। तऽ ये बात हम बुझे चल, तू कहि देबा हमरा। देखी, हम अपना बहू पर लगानी के लिए 10 लाख रुपया। अखनी घर में है उ। हाँ ना? तो बेसी नहीं भेलो? आब देखी आब 10 गो समाज के लगा लिए पोपा धूम धाम लौंडा यार गेले नाचे वाला। लोंडो। हाँ, सब गेल रहे तऽ खर्चा कनी बढ़ते ना। ऊपर तऽ भऽ गेलो। तऽ वाह, घरवाली हमर घर में आ तऽ ऊपरे है ना। भऽ गेलै, बेसी चीज हम नहीं सुनबे। आँय? इहे पूछे लियो। रे, तऽ कनी नीक से लगानी करिए रे। है के छियै बजबो नहि करी है? हम तऽ नहि चिन्है छी अहाँके। ये मौसम से बात करऽ के? हाँ, ये सुनै छियै मौसम? एनी आउ तऽ। कोन छड़ा फोन करे है ये? कोन छौड़ा? देखू लाउ तऽ। ककरा देलियै नंबर हमरा मोबाइल के? लाउ ने, पहिले देखै छी की है है। हेलो। है के है? बैठू न ओता। हाँ, बोलू ना। बैठू ना। हमर उहे साथी जे टैडी नहीं देने रहे। ये उहे साथी हबा? हाँ। अच्छा, बतिया लू। कहियो ने कनिका देर में फोन करै छी। यौ, कनी देर में फोन करै छी के? कथी? ई सौतीन तऽ हमरा कोन कोन दिन नहि देखैतै कि अपना भौजाइ जरी एना बॉयफ्रेंड वाला बात करिया, साथी वाला। ये चाहै छी, देखै छी कथी ले रहे हमरा ला। लाओ तऽ मोबाइल। जाना होइया जतऽ मन ततऽ खाली गिफ्टे मने लोभायल जे रहै छियै, अपना कथी दै छियै? हम नहीं दै छी तैयो उ दै छै। तऽ छाड़ा तऽ देबे करतै। छाड़ाके तऽ मन है कि छोरी बड़ सुंदर है। छाड़ा सब तऽ होइ एक नंबर के छछुनर, मुँहे देख के सब चीज लुटा देलक, गिफ्ट रे, पैसा रे, तऽ खो पी। एना तऽ नहि होती। मर्दवा के फोन करै छै, कहै छी बहिन बिगड़ कऽ दूर भऽ गेल है, सम्हाल लू। सर, हमरा सिकरी दिअ के मन नहीं करैया। आइ अबै है तऽ एगो बात हम क्लियर कइए लेबै। ओना तऽ चाउमिन मोमो सब तऽ फ्री कइए देने छियै, जते मन तते खाइ है। सार महीनाके 10,000 से बेसिए के खा लै है, कोन पेटमे खाइ है? हमर मताइरो पूछैत रही, अकेले केना खा लै छी ओते पैसा? तऽ ओ तऽ हम दिमाग लगा के तऽ माँगि लै छी। आइ खरियार के पूछे लेबै हम कि हमरा से बियाह करऽके मन है कि नहि, कि हमर गिफ्टे ठकैए खाली। नहि, ओहन नहि है। करते कि केला नहि करते या चलि आले। चलि आयल छी? अखिनते हम अयली, 2 घंटा भऽ गेलै। आँय? सिकरी। रे बाबा, सिकरी तऽ देबे करब, पहिने हमर एगो सवालके जवाब दू। कथी? कहली अपना आरके जे बात भेल रहै तऽ ओ घरे कहली? हाँ, कहली अपना भाभी के सब बात। कथी कहलक अहाँके भाभी? देखियौ ने, हमर भाभी कथी कही, यहाँ से सामान और नहीं लै छी तऽ कोई ठकी बोलू। ठकै छी ओहि से कहैया? दू छोड़ू, पागल है। हम अहाँके प्यार से दै छी ने। हाँ, से तऽ हमरा था है, लेकिन हमर भाभी कोई ठकी है। ओ छोड़ू, ओ बजे बाजे दियौ, ओकरा से मतलब नहि राखू। बियाह तऽ हमरा से करबे ने अहाँ? यौ, बियाह शादी के बाद अखन नहीं करू हमरा लग। कैला, कथी भेल से? यौ, भाभी केना नहीं केना बजी घर में, तैला कहै छी। रे बाबा, तऽ भाभी बजी तऽ भाभी के बजला से कथी होते? मियाँ बीबी राजी तो क्या करेगा पाजी। जब अपने दुनू राजी रहबै तऽ दुनिया कथी करतै अपना सबके? ये हमर भाभी बहुते चंडाल नहीं, अपना दोनों के बियाह नहीं हो देत कहूँ तब। से के अहाँ टेंशन नहीं लू। ओ चंडाल नहीं तऽ हमहूँ बड़का चंडाल छियै, अहाँके सीधे लऽ कऽ फरार भऽ जायब। यौ, भागो उगो वाला बात हम नहीं करब, हमरा बहुत डर लगैया। रे, अहाँ टेंशन नहीं लू ने, सब तैकते रहतै आ अपना दुनू कोइ भागि जायब। ये तऽ भाभी से एक बेर पूछि लै छी तब कहब। अच्छा, ठीके है। अहाँ भाभीके मनाउ, अगर कहूँ जे नहि जे कहत तऽ हमरा सीधे फोन करब, हम अहाँके घरे से उठा लेब। अच्छा, ठीक है, सिकरी दू ने। एह, सिकरी लेबै? हाँ। लू। अच्छा, ठीक है, बाय। बाय। सा टेंशन वाला बात कहि देलकै। लगानी तऽ लगैने छी, बियाह तऽ करऽ पड़तै। सार कोइ जे बीचमे अयलै तऽ ओकरो साइड करऽ पड़तै। के साग अकेले तुरली है के जाओ बिरिया बनाब, कोई का खा ली। भाभी, देखी ने एगो चीज। आई सिकरी है चांदी के? हाँ, देलकी आई। उ छौरा? हाँ, आ कहलकी है अहाँके नहि बियाह कर दे तऽ अहाँके लऽ के भागि जाए। के दैया, के एहन बात बजै छलियै? तुहे हमर साथी। कोनो बियाह तियाह नहि होतै, कोई लऽ के केकरो नहि भगतै, बुझलियै? पकड़ू, बड़ चिकन छाड़ा से ठकि लेली सब चीज। आब की नहि, ओतबे तकली सीमित रह दियौ, बियाह शादी तकली नहि जाय दियौ एहि बात के। जतन भाई जे जानत ने तऽ काटि देता बाप। तऽ हम फोन कऽ के कहि दियौ ओकरा जे हम अहाँ जरे नहि भागब? कोनो जरूरी नहीं फोन तोन करे के, बुझलियै? जा चुपचाप घर में। नहि करी फोन? कुछो नहीं करऽ पड़तै। आइ तऽ भाय बाप तऽ अपन बियाह करा देत नीक लड़का खोज कऽ तऽ छन छन उड़े अखन तऽ सर पागल बच्चा सब। सार 1 घंटा से 2 घंटा बीत गेलै, फोन तऽ नहि केलकी यऽ कि एकर भाभी बात के घुमा तुमा तऽ नहि देलकै। हमही फोन करै छी। ठो न, अरे सर फोने काटि देलकै। बाजे फेर करै छी, कहूँ गलती से अथी कटा गेल। कते फोन कइने बा, मोन जरा के धऽ दिए। कहै छी एक बेर उठा लै छी, कथी कहै मलकी वाला छड़ा सब एने होइ। हेलो आ नहीं खिसियाओ न भाभी, कहली हमर मौसम कतऽ है? है मौसम तौसम वाला कहीं का नहीं तान, मौसम चल गेली बाहर नहीं घरे। आ देखी तऽ केला झूठ बजै छी भाभी, अखन तऽ हमरा लग से सिकरी लऽ के गेलैया आ कहै छी बाहर है। कहली ना हमर ननद नहीं घर में, दिमाग चटने हवा तखनी से राख फोन, मन जरा के धऽ दी। आइ दिन से जाय तऽ एकरा हम ओ छड़ा चले। हेलो हेलो हेलो, अरे भाई काटि देलकै। सार हमरा कुछ गड़बड़ बुझाइया, अखिनते सिकरी लऽ के घरे गेलैया आ कहै बाहर है। बाहर तऽ नहीं है, है तऽ घरे में। रुक ओकरा घर ही पता लगबऽ पड़। 4-5 गो सुइया लगवा दिए। हौ भैया हौ, सुन न। हाँ कथी भेलै? कैला ओना चोर लेखा चकुआइ छा। कहलियै एगो बात, मौसम के घर कतऽ है? ये तो घर है। ई घर है? हाँ। होते जा, अब तोहर काम नहीं है। मौसम मौसम मौसम, देखियो तऽ गेट लग के है, खोल हाँ, दू। भाभी देखै छी। यो अहाँ केना एलियै? कैला एलियै? कैला नहीं आब, हमर फोन नहीं उठाबै छी, फोन काटि काटि दै छी। आ उठाबियै तऽ भाभी कहि बोलू घर में नहीं मस। जाउ न अभी, भाभी घरे में जाउ न। केना चलि जाउ? बात करे के मन रहे तऽ करै छी, आ नहीं करे के मन रहे तऽ फोन काटि दै छी। अहीं छी गिफ्ट वाला? अहीं छी भाभी? हाँ आउ तऽ एखन का बैठू तऽ बौआ, तऽ बैठ तऽ बैठ फैलनी आउ तऽ। कहली या कथी अहाँ कैला एलियै हमरा घरे? एकरा लऽ जाइला बियाह करबी हम। बियाह करबै तऽ लड़किए से पूछ कऽ कि गार्जियनो से? ए गार्जियन नहीं छलै घर पर, तै पर नहीं पूछ लिया गार्जियन से। ए तऽ गार्जियन जे नहीं है घर पर तऽ हम छियै नै, हम अखनी गार्जियन बनल छियै ने। ए अहीं छी गार्जियन? तऽ कहलियै अहाँ अपन मौसम के हाथ एहि करिकबा बादल के हाथ में दऽ दियौ। ये बौआ अहाँ कोनो प्यार त्यार नहीं करू हमरा ननद से, उ अहाँ से प्यार नहीं कइने हब, खाली गिफ्ट ठकऽ लागी अहाँ जरे रहै छला। गिफ्ट ठकला? तऽ हम मौसम अहाँ हमरा से गिफ्ट ठकी छलियै? नहि, अहाँ तऽ हमरा प्यार से दै छलियै तऽ हम लै छलियै। भेलै उहे मतलब भेलै, अहाँ ओकरा दै छलै तऽ उ लै छलैया गिफ्ट। एहिके मतलब बियाह नहीं करतै? नहीं करत तऽ बियाह, कोनो भरम में छी हम, नहीं करब बियाह अभी अपना ननद के। जब हमरा घर से चुपचाप अपने मने चलि जाओ। तऽ कथी हाथी घोड़ा मंगा दू? बहुत खर्च कयने छियै, हाट पर घुमैने छियै, नीक नीक सामान सब खियेने छियै। बौआ ये अहाँ के प्यार करै छल तऽ अहाँ से सामानो लेलक, अहाँ देबो कैलियै, अहाँ खिएबो पिएबो कैल, तू खैबो पिएबो कैलक, आ प्यार खत्म तऽ ओहो सब खत्म। के कहल के प्यार खत्म? हम उ। हाँ मौसम। हाँ हमर भाभी जे कहत से होत। एहिके मतलब बियाह नहीं करबे आप? नहीं। साचे? नहीं करत तऽ मुच्चा साचे कथी करै छी? ठीके है, नहीं करते तऽ चलते। तऽ जाउ ना। चलि जाउ केना? जे लगानी हमर लागल है से दू ना। है कोन लगानी के बात करै छी फेर से? कहली तऽ प्यार कैली ओहिमे सैध गेल। ई सैध जाई कहाँ दून, बियाह करते तब सैधतै, अभी नहीं सधल। चुपचाप हमर सब सामान दो। कथी कथी हम अहाँ के लेने से कहू? कथी कथी? हाँ खर्चा सुनाउ। हाथ पर जाइ छलै सब दिन। हाँ 2-2 प्लेट के चाउमिन भोग छलै। हाँ से आ 7 टेम्पू वाला लै छलै आप डाउन दुनू 100 रुपया। अच्छा अच्छा। आ सब शुक्र के मटन नहीं चिकन नहीं मटन मोमो खाइ छलै। ओहो हो। हाँ आरो? आरो टेडी बियर तऽ सार पाने से के है। नहीं नहीं छोड़ भी थोड़ी कसा पड़ती। एगो 1000 रुपया वाला टेडी बियर है। ओ उ छोटका वाला 1000 रुपया के टेडी बियर। ता आ सिकरी। ये चांदी के सिकरी। हाँ उ कते के है? उ 4500 के है। 4500 के सिकरी है वो। ता लिखाल बुझाइया 4000 सिकरी के। चुप्पू। आ जनकपुर गेली तऽ 500 रुपया लेलकै। चुप्पू, पातर सिकरी है 4000 में दै है। हाँ, 4000 के है तो 4000 के। ए 4000 के है। हाँ। ये मौसम जाओ सिकरी लाओ, एकरा मुंह पर फेंक दियो। है रुको, कतऽ जाइ छियै? हम नहीं लेबै सिकरी या टेडी बियर। कैला? जै चीज में ओ भीड़ देलकै से चीज हमरा नहीं चाहिए, सिर्फ और सिर्फ आब हमरा पैसा चाहिए। है कथी है बियाह नहीं करते तो एते हाथ जमबै छी अपना आप के। जमेबी नहीं, कते खर्च भेलै से आब हमरा बुझाइया। अच्छा है नहीं कानू, बुझलिए बौआ अहाँ के कते खर्च भेल हा टोटल जोड़ा दू। टोटल? हाँ टोटल। टोटल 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 15,000 रुपया। 15,000 है? 15,000 के कथी अहाँ हमरा कह देलियै या? कहलियै तऽ कै बाजी कहू, हम 1 रुपया कम नहीं करब। लेकिन सौतीन कहीं का आप भेलै कि गिफ्ट लिया बिना कहिए यो कबे से नहीं लेबे। आप दियौ 15,000। बर्बाद कर देलक भगवान। चुपू, अहाँ के 15,000 दै छी, बर्बाद नहीं कर देलक भगवान। दिया ना में कोन कोन सोचलक अखनी 15,000 के बिल बैठबै। हम बैठेबे, हम 5 साल प्यारो बैठेतिए। हाँ। लेकिन मौसम के मुंह देख के डिस्काउंट कर देलिए। नहीं देखियो मौसम के मुंह यार, जब टोकर भिरल चीज अहाँ नहीं लेबै त ओकर मुंह केला देखबै? आँय? नहीं देखबै। ओनिया घुमल रहो, हम ढौआ लऽ कऽ अबै छी। आइ लाउ। हम जब काम केलखिन तऽ एकरा काटि देबै। चल तऽ घरमे चल। सर हमर पैसा दऽ दे, बस बात खत्म। आओ ना जल्दी सार लेने बिना हम जेबे नहीं, नहीं देती अपने मने तो करी हम बेटी रोटी एक कह देबे सार बेटी सबके। कहाँ अयली? ठकटाइल आदमी लू। 1 2 3 2,000 है। हाँ 2,000 है, साँझ में आरो ल जाए। 15,000 तो 13,000 साँझ में ल जाए। देबी ना? हाँ देब, कैला नहीं देब। हाँ तो ठीक है, हम साँझ में, साँझ से फिर बिहान नहीं होना चाहिए। नहीं होत, अपन गलती तो कोई मानबे नहीं करे आजकल के छौरा सब, छौरी पास सीधा लुटैलक ढौआ। नहीं आप नहीं लुटेबे, आप बेचबे जाओ। है जाओ ना, हाँ, घर हमारा ज्ञान के हम ही जाइ छी। ढौआ लगी अथी करी हब आ दे ने बच्चे के रहे मौसम त चाउमिन रे मोमो रे पागल। जाओ ना साहब, केहनो विधि त ऊपर भ गेलै पैसा। 5,000 नहीं भेल छलै खर्च, आब 15,000 मारि देलियै।